कनिया। हाँ माय। जाइ छियो। बढ़िया से जायब। हम तो कहली कि हमहूँ चलती माय। तोर रौदा में कथी कर जाबा कह त? बड़ तपस्या से उ ढौआ भेटै छै, तू बाते नहीं बुझै छ। हे माय, लेकिन लइए के आयब। कह ना भगवान के दऽ दे। हे भगवान। हाँ, जाओ, बढ़िया से जायब माय। हाँ हाँ, जाओ। हेतै। तुहर सपना त हम कहियो पूरा नहीं होई देबू गे मौगी। तरुआ खिया के चलले ह, ढौआ अपन हाथ में करला गे। तोरा से आगा हमर घर वाला रास्ता में बैठल है ढौआ, त एहि बेर हमरे घर में अते। एगो बात कहू? कहू ना। सुनू न, माय गेलै ह पेंशन के ढौआ लाबऽ, विधवा पेंशन के। आबि गेल है? लाबऽ तऽ गेलै ह। फुआ, गोर लगै छियै। खूब खुश रह। भात खाला? हाँ, खैली। चल। भाई के याद आ गेल। हमर भाई रहल तऽ दौड़ दौड़ के अबै छल, आ भाई मरि गेल तऽ तहिया से कोई खबर न। आ भतीजा हमर केना की है? पाइ भेटतै ने तऽ पहिने चलि जेबै हम भतीजा लग, केना की है से देखबै। माय, असगरे जाइ छ तू? तऽ कथी भेलै तऽ? चल ना, हम छोड़ि दै छियौ। जे तू बाते नहि बुझै छै। ओ सरकारी ढौआ देतै कि नहि? तू ड्यूटी कैला छोड़बै 1000 के रोज आँय? गे, तू असगरे जाइ छ ताहि दुआरे कहै छियौ ने। हम संगी साथी हमरा बहुते है। तू देखी ना, मारे है बहुते है। हम चलि जेबै, तो नहीं चिंता कर। हम एहि फटफटिया पर नहीं कहियो चढ़ल छी आ न चढ़ब। तू ड्यूटी करै छौ, जो अपन काम कर ग। आ ठीक छै, तऽ पैसा छुटतौ तऽ सीधे जे है रमौल वाली के दऽ दी। हाँ, हम दऽ देबो, जो ना। तू कैला चिंता करै छै? ठीक, जो। जो। बड्ड भीड़ छलै, कते कठिन से ढौआ देलकै। हे भगवान! आ दै छै। जाइ छी भतीजा लग। भतीजा बौआ। फुआ बुझाइ रे। फुआ, गोर लगै छियै। खूब खुश रह। भात खाला? हाँ, खैली। चल। अच्छा ले, सुन, कहै छियौ, हम तऽ चलि जेबौ, चोट लगतौ। ई एहिमे 8000 रुपैआ हमरा पेंशन भेटलैए ने, विधवा पेंशन। हाँ। तऽ माया लागि गेलौ। कते दिन भेटला भऽ गेलौ। हमर भाय रहै छल तऽ हमरा लग जाइ छल दिअ। आ तऽ तोरा सुनके के देखतौ? तऽ ले, ई ढौआ धऽ ले। एहिमे कागज पत्तर है। हमरा जहिया भेटतै तहिया पुगा दे। ला पाइ। वाह! हाँ। हमरा ला साइकिल किन दी है। हाँ, तऽ सब ढौआ ओहिमे देतौ, भैया कीन देतौ। कहलहुँ फुआ, खा लेना तऽ जे है। हम खैली यऽ, हम खा के एलियो। तो सब खैया राजा के तोरे सुन के देखा एलियो। जा। होते फुआ, जो। हाँ, जहिया पाइ भेटतै तऽ कागज फेर दही। हाँ, दऽ अबो। हाँ, ठीक है। ला, चिकन से रहिए। चल भाई, चल। जो। भैया हो। हाँ भाई। फुआ हो और मम्मी ना हो और ना पापा हो तो फुआ आके पैसा दै छो। हमहूँ बड़का होबो तो हमहूँ कमाबो तो तोरा देबो। हाँ भाई, दिहे हमरे। तोरा बढ़िया से पढ़ा लिखा के आ बड़का आदमी बनबो। फुआ बाबे माय जी का होई ही ने? हाँ भैया हो, मांस खैला बहुते दिन हो गेलो। होलिये में खैला छै। आइ ले कहिया? हाँ भाई, आई मांस लके अबो। कभी होते बुढ़िया? टाइमो बहुते भऽ गेलै। बड़ी बेरसँ ये बैसल छियै, बुढ़ियाके पैरा ताकै छियै, अभी तक ले नहि एलै। आइए कैला माय के असगरे जाय देलियै? किनको दिमाग नहीं है? अरे, हमर बात नहीं मानल के आई। कहलिए चल, तोरा पहुंचा दै छियौ, तऽ कहै छै तू अपन नौकरी केला छोड़बे? जबरदस्ती आई बैठा के बाइक पर लऽ जैती। एक दिन अहाँ काम छोड़ दितियै। कहै छै हमरा काम खातिर तू अपन काम नहीं छोड़। अब उ सब ढोआई मुखिया के दऽ देती, एको गो रुपैया अपना हाथ नहीं लगती। हम बुझै छी ना। नहीं, जे एको गो धौआ देतौ ने तऽ तू तू याद रखिया, तोरे हम मुड़ी तोड़ देबो हम। मतारी अहाँ के मुड़ी, हमरा कथी के तोड़ब अहाँ? हमर ओहिमे कोन गलती? दिमाग हेबे न करे। हमरा नहीं दिमाग? हाँ। तू जे गेल रे तऽ तू समझैती ना मैं के कि बेटा सने जाओ। छोटकी तो ओकरा छोड़ने नहीं छोड़ै छलैया, बुझाइ छलै हाथ पकड़ने जतऽ जाइ छलै ततऽ। हम कथी कहियै? आ या बदही बुढ़िया के। नहीं हम पूरा पैसा छीन लेलिए तऽ फेर कथी लए हैया येल्लो ये माँ एलै चलू चलू ना चलू ने बढ़िया से आओ बढ़िया से चलू ना माई के लऽ चलू घर रुक ना तऽ कतऽ भागल जाइ छै माय बैठू ना बैठ ना थाकि गेल हेबे तू थाकि गेल हेबे माय हम पानी लेके अबै छी माय चल ना हमरा रूम में गोल जाय दे तो बैठ ना आई जा बेना हुक दियो माय के बेना हुक धूप लागि गेल हेतै पानी दी पानी लो पानी माय तू मोटर चला ला ना हाथ जाइत दै छियौ तू ठंडा पानी लइयो बड रौदे बड है थाकि गेलियै बड भीड़ छलियै माय बड मुड़ी भीड़ दब गया। छलियै कि माय हाँ बेसी गरम लागल हो चल ना हमरा रूम में पंखा मुड़ी चला पकड़ दो तू ला मुड़ी दे है अहिया बड़ चिकन हवा आबै छै रौदा एले अबे ही त लाइन वाला पंखा खराबी करी माय ई ई पंखा के हवा ठीक है ठीक माय हाँ पानी लू पानी पानी बाप रे बाप गरमाए लायल छी पानी पीलू ठंडा अच्छा बैठा हम कहै छली माय कि हमहूँ चलती तऽ हमरा नहि लऽ गेलैया कम से कम बेटो के तऽ लऽ जैती माय गे हाँ सुन ना रमौल वाली कथी बने न पता हाव अते बड़ी झोरी तोरा ला हमरा माय सुनू ना हम खसी के मांस लऽ लिअ बना के छी धैने ठीक छै नहीं के तेल वाला- दांते नहीं खसी के मांस खेते त दांते नहीं से केना खेते नहीं माय तेल वाला पीस है हाँ गुदगल माय दिन में ओया खैलिए ना अभी हमरा लग अच्छा माय हम खाना बना देली से तऽ जियान नहीं होता है माय हाँ ढील टाइक दियाओ हाँ ढील ताक ना कते मैली माय के हाथ में बैठल हाथ में माय के। ध्यान ना हे कहै छली माय के माय नहाइत खुन में हमरा हल्ला कऽ दे मोल छोड़ा देब तऽ माय कहती तब ना माय पैसा दे ना पैसा रे पैसा पैसा जकर खाने छली तेकरा हम दऽ एलियै झूठ नहीं बात चुपे चापे लाना रे काग तो उ तो सब धऽ एलियै वही जा कोई आगे कोई भैली जकर खाने छलियै तै जा आय माय आर 10,000 के खा गेल छलिए हाँ नहीं हम सब खाइ ले दैते छियौ त तू ककर खा लेले छली दोकान वाला के आइ के घर में पेट न भरत रहलू आय हाँ ये रे तरुआ पर तरुआ खाइत रहल ये। दुकान वाला के दिए हमर तऽ सब मेहनत पर पानी तऽ फेर गेलै आब हम बिजली बिल केना से देबै तू कह त तोरा कहने छलियौ आइए माय नहीं दिया के रहल त आस कैला दऽ देलिए पंखा में सुतबे तू तऽ तिरतै के आइए माय हम तऽ पैसा मांगने छलिए ना अहाँ से हमरा रहतै तब न देबो हम अपने छी कर्जा में डूबल आइए बेकारे हमर 400-500 रुपया बुड़ि गेल दिमागे ओतबे होतो न पुरतो लोभ जाइ छी ई करे 400-500 रुपया बुझ जाए कहि दै छियौ आइ के बाद जे खाइ ले देलही त हमरा से बुरा कोई नहीं हेतौ जकरा में से खियते हम कैला खियबै हम कहना ओनाहिते मेहनत बेकार के खिया जाइ छी पिया बंद करा तरुआ उरा छन ना ये हम कुछो बना के अब देबे नहीं कर दै छी खाना चलो हती दुकान पर जाके तेना हम नहि जानै छलियौ हँ से तू कैला हमरा अलार दुलार करै छै से पिलसी माबऽ वाला है तू नहि दिहे जो ने हमर सरकार बेटा देतै देबे करतै उहे खबै नहि दिहे जो।